कहैत रहे छै गै गै गहूम के नीक से सुखा दही, छरपट्टी लगल रहे छै जे नहीं जाय छै पिसबै ल। अखनी तऽ जते एहिमे सूरा रहे सब मिल में चिपा जतिया, वही आटा में रोटी खा ले छियै। जेना अथी में के पापड़ में के जीर के फोरन दे के पापड़ बनबै छै ने, तहिना सब रोटी में हमरा सूरा के करिया के जीर के फोरन दिए। माइयो हमर बात बुझे छै, ई तार बुढ़िया अरे कहिया पिसान भी चिकस, कहिया पिसान भी चिकस, ले आ खोब का मेरा कोना गेली गे? कथी कहै छी तू? बड़ धकरत रहै छी गहूम पीस देलकौ? आ खो पीस देलकौ, खो खो रोटी पीस देलकौ ने मिल वाला। सूरा ततनी छै, कोठी में से निकाले छै कोन आठवी सब आ निकाल के दे दै छी पिसबै ला। हम नहि देने रहियौ, कनिया देने रहो बहुरिया। मिल वाला है कोना नहीं रहा, मिल वाला मोटा लेलकै एतऽ के फेंक देलकै। तब मोटा ले रहल छै की? कहै जे चेथरा चेथरा भए जाइ छै, जा एकरा रौद लगाय आउ। मिल वाला तऽ नीके कहलकौ, जाबै हट हट के सुखल सुखल रहतै सिनूरे सन के आटा हेतै मिहिका, आ नहि तऽ दर रहले मर रहले बतिहर गिरे। एकरा सुखैला हट नहि केने कता जाइ छियौ ने गाछ टेढ़ केना कथी कहला छियै? बहू के काम छौ तोरा तऽ मन करी हमरा थोथना झाड़ि दियौ। कथी ले आटा पिसा के लेलियै गहूम पिसा के? बोलो की छै के खैया आनि देलकौ पिसा के। सूरा ततने छै, कहलकै रौद लगा के आउ, चेथरा चेथरा भए जाइ छै। दही आबो रौद में दू दिना सुखेने छलियै। खूब सुखाना रहा, मिल वाला बोलो सब फेंक देलकै। पिसना नहीं छै दही रौद में का सुखते जा हट हट के आटा हेता। रौद लगे अरे दू दिना त रौद लगे ने, कते रौद लगबै यै गहूम के? कथी अथी छियै तो अपने से जो पिसान के जो एकरा देखी जो जो यहाँ जेहा जेहा कहै छै my सेहा से, ओ त कुछ बुझै नै छै बकलेल हा। ए नहीं सुखल रहे, सुखल छै गहूम, फटैक के देने छलियै, खल में छाँटि के देने छलियै। ककर बात पतियेबै तोहर की ओकर? नहीं अहाँ हमर किया पति, हम त पर घर के बेटी छियै। मिल वाला ओहिना फेंक देतियै, शीश नहि देतै ओकरा, पैसा के काम होय। मिल वाला के आँखि में अनहर जाली बेमारी पकड़ि लेने छलै। फटकियो के नहि जानै रहै, कहै छै सूरा छलै ओहिमे पिचा जेतियै, फटकि के नहि देने छलियै, पिचा जेतियै। अखनी देखै छै हम गहूम दाँत तर में लए के सुखल छै कि नहि सुखल छै, तब ओहि बकलेल हा के कने हम मिल वाला के तऽ पिसाइ नहि हेतियै। अते नहि गहूम सुखल तब सब किसान खल में छाँटि फटकि के देलियै। एक काम के दू दूटा काम लगै छै, नून सा कहीं के बकलेल हा बजर खसुआ काम जे करऽ पड़ै ते तब ने देह में भीड़ पड़ै। करै तऽ छियै हमे ने, ओकरा कथी भीड़ पड़तै? बजर खसुआ कहीं के हटा झालियो फेरो बकरियो भेंगारी लारि दिए धए देबै पिसा जेतै। जे करै छै तकरा ने भीड़ पड़ै छै। रौद में हमरा सुखा टटा देखियै कतऽ छै की गहूम में, आँय ओहि लंगे छट छट करै छै गहूम एकदम से। बाप रे बाप तब बल लगैया। देखी तऽ कुछो छै, आँय एकटा मिल वाला के आँखि फूटल छलै कि आँखि में अनहर दाली पकड़ि लेने छलै बजर खसुआ के, आँय आ तेहने हमर घर के लोक छै ओकरो आँखि में रहै छै अनहर जाली पकड़ने, नहि सुझैत रहै छै। देखी तऽ गै ठीके गै गहूम तऽ बस छिना जाइ छै रौदा के। ए मुँह में का चिकले छियै ओहि में का फेंक दै छियै? ओना है देखियौ तऽ फेकलियै, कतऽ ने गेलै, कतऽ गेलै ये? सब चीज आदे गहूम ऐंठ भए गेलै। मेघ गे ओए खसो एक नंबर कथी छी या किया कहै छी कोनो बात? ओहि दिन से समहरि जो भगवान माथा चलि गेलै एहन माथा नहि एलै। अमन के फेकलियै ये और लग से चल धंधा ठीक नहि छै। एहिना जे छै से भात चुप की भेलै? नहि हां गहूम छलै, गहूम लारै छलै ने एकरा धीप कथी धीपल लोगो धोलू तोरो कथी बजबिहे बजबिहे। ए गहूम लारै छलै एकरा पैर में धीपल लगलै से कहै छलियो। धीपल लगलै? हां तू अपने से लारि दही से बात। बुआ दे खचारो खाची थाका थाका रोटी तो आ दुनु परानी धीपला में हम ए चल ला ला हमरा पूरा चल हे ओत ओइ पर ला ला खाची आ चीनी बीमारी छौ तोरा रोटी खाइ छी तू अपना चीनी बीमारी छै बुआ का खचवा रे औ की बात। कतऽ गेल छै बुढ़िया? भरि बुढ़िया चलि गेल छै बुलै लए। उ त सुतल हेतै आ पाबनि लेके चाल छै हम सबठे गहूम ताकलियै हमरा नहि भेटलै लारल छै एकरे में से हम गहूम लेबै सुतल छै कि जागल छै हैं उ त ठहर पारैत हेतै आ बुढ़िया कल पर गेले छै तुरंत गहूम लेबै पिसा के आनबै चौरचन पाबनि ला याद छै करबै पाबनि फटाक छिना ठहर पारैत होतै ये तो डॉक्टर पत्ते लड़ाई हेतै की हेतै नहि हेतै पसिन भए गए ई की करै छी गे गौ चोरनी आ गए केना कम चोरनी आ छै से कहू तऽ एको रत्ती शरम विचार है छौ गे एको रत्ती भेलो है केना क गई क्या दिना ले गेली गे कते दिन लारल रहलै कते दिन तक चुकान तू करै छियै अंगनामे तब ओहि मौगी के घटल जाइ छै गहूम की आइ ले देखलियै तऽ सब दिन हमही चोरा लियै एको रत्ती विचार है छौ ने तोहर कहियो मौगी छुबै छौ कोन चीज लारली चार सब चीज सब खेत पथार सब कुछ तो ओकरे दे देना हमरा कुछ देना छै चोराइए का चोराइए के ले आते नहीं दै छै तऽ की करबी चोरा के तोरो जे फाटि के देलियौ खला ठीक गेलौ की गेलै माय यै मारिया गहूम देना छलै सुखल ये कठौती केना देना छलियै कहलियै ओटा कठौत रहे एकर लावलियै है हाँ कहलियै जे सीधा सुखि गेलै हमरा बेसी ढारल नहि छै तऽ कठौतमे लेबै कने कने के डरामे डालि ने एगो बात कहि दै छी अहाँके हमे दुइ गो पुतोहु ये ने तऽ दुनू नजरिया बराबर केने रहू एक नजरिया नहि करू बुझलियै ने दुनू पुतोहु यही के छी ई चोरनी छियै खानदाने एकर चोरनी खानदान के ई हे, उ नहि चोरेल कह के चोरेलकै तऽ हम नहि बुझै चोरे ने छियै आब घर से पीछा पीछा रहतियै तऽ ने कहियो अंगना में कोनो दालि दलिहन पसारि दै छियै प्याज पसारि छियै प्याज उखाड़े मना प्याज उखाड़ै छलियै लहसुन उखाड़ने छलियै दालि दलिहन ओतऽ खेसारी चिकना होइ छै चोरनी दालि हमरा भुजाठी पकड़ने छौ गाय बेमारी पकड़ने छौ गाय बियाज पकड़ने छौ डकहा पकड़ लेने छौ गाय मोटकी जे हमरा सुसना बेमारी पकड़ छौ हम चोरे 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 के खाइ छी हल्ला करै छै सुनते तोरा जो सुदामा के मारबा तऽ देखै छी ने चोरनी सुदामा के माय गाय खटै छियै अपन धन मार चोरे खटै छियै खा के तऽ देखै छियै सढ़ा भए गेल। हाँ तब चोरे चोरा के खेतै बड़ी फुला लेलकै की बात तोरे तोरे सुसना पकड़ने छै हमरा कते के लाज हेतै हमही सब चीज अहाँके हमही चोरे ने छी प्याज चोरेली तऽ लहसुन चोरेली मूँग चोरेली सब किछु हमही चोरे ने छियै सब किछु देखी चोरे ने। देखी तऽ मैं एखन गहूम एखन चोरबै छलियै नहि हमे एलियै जाइ छलैयै देख जाइ छलै हम नहि बुझै छियै हम कथी दूध पिया बच्चा छियै हमरा बुद्धि अकल नहि छै आइ उ की तब करै ये छै? कांगना की करै छै तू रुपया नहि छै हम सब चीज कहै छै सब दिन हमरे दए कहै छै चोरबै छै हमही सब दिन चोरै छियै आँय? नहि चोरबै छी तऽ नहि नहि तब चोरबै तऽ छियै। यार जाइ छियै छिना आइ के जरी घर के नहि होइ छौ चल घर की भेलै एकरा मारै छै गाड़ी आबै छै धकलै देखी ने छै कटौती के बेटा लऽ के छलै एक कटौती गहूम उठेने छलै बुढ़िया देखलकै सुनलियै घरमे सुतल छलियै तऽ उठि के एलियै ए हम तखनी तोरा कहलियै जे गहूम चोरबै अहाँ छै कहलियै ने चोरनी खानदान के छौ तू चोरनी खानदान के छौ भावो छै जे चोर तकरे बड़का सोर जे चोर तऽ लाज नहि छै तोरा कते के लाज हेतै से अपना घर वाला के कम दे के बोझा खस पड़ल था ए छुबल जबी रे ओकरा लाज ए, तू छै हमरा तू हमरा नहीं निकाल दे रे लोग नहीं कहता जाइ छी भावो से मुँह लगबै ला नानी कहतै ओकरा नीक कहतै भैंसुर से आबै छै मुँह लगबै ले ए ले कस बोरा में कस ले के लेकिन छोड़ देलको नहीं एकटा बात कहता अगर घर वाला बाहर में छै तऽ तोरा दुनू प्राणी के रह देबी कि नहि रह देबी हम घर वाला हाथमे छियै नहीं, घर वाला बाहर में जे चोरी करता हर चीज कहै छै तोरा चोरा के लागल है हम तऽ चाइलो छौ तोहर खराब जो चोरा के चाइल खराब छै चाइलो छौ तोहर खराब चोर निक जा और एकरा मुंह कान भचके हम नहीं जो करे दिन जे काल मुँह कान हम भचकेबै कोढ़ी फुट्टा हम भचके बा हम ओकरा देह में भिड़बे के जहाँ कहियो किछो कहै छियै जहाँ कहियो किछो कहै छै कि तू ओकर गाड़ी लऽ कऽ अपना घर लगा मारै छै कुछो करै छै जो तोरा अरे खातिर रौदा मे हमर देह सुखा गेलै आ उ मोटकी चोरा के खाइत खाइत पसरि गेल छै अब भले चोरी के ले ले और ले भले चोरी के ले या तोरा दिया ए ले जो पेट में बड़ा भगजर खसा दो जो ना घर जो ना संकुट के आदत ओकर बो जो ने चोर नी गे एखनो चाल छै खरा हमने एकरा में झाँपिए एकरा या नहीं करिए ई क्या एना सुन तू रवि तऽ ओकरे दिशा रह और हमर दिशा रवि तऽ तोरा दूर चोरनी के सट्टा नहीं ले आ उ हम हमर में से जो चोरा के ले जाइ छौ तकर पक्ष ला के नहीं बज से कहि दै छियौ तोरा दिस रहबे तऽ तू की हमरा मंत्री जकाँ हमर दिशा शासन के साथ में रखबी गा हां शासन के साथ में हमर रखबी। धन संपत्ति देखभाल करऽ तोहर पड़त बाप के गहूम छौ खेत में से उपजा के लाबने छै हमर रंग टूटल छै हमर खाद पानि लगल छै हम उपजान छै उ मटकी नहि उपजाने छै एना करबी तऽ सब खेत अबरी ले लेबऽ कथी के कथी के ले जा ये आ बेच लेबै ए की भेलै गे ले तो ओइ गहुम खा मौगा मारे छै सब चला त जाय ओकर चाल ई खराब बुढ़िया ओकरे पर अथी हम में बुझि गेलियै बात। अरे अरे हम बुझि गेलियै बात। ओकरा तू की कहै ले चाहै छी? ओकरा आधा गहुम दए दिए तू से कहै ले चाहै ए ई ठीक है, बुझाइ छै चल, की कहै छै से से कहै ले चाहै छी? किया देबै ये ओकर चाल अंगना में ओहिने खराब भए गेलै त की करबै खराब भए गेलै के में घर बान्हि चल मारिए सब कोइ चाल खराब भए गेलै तऽ एकरा की जे छै से ओकरा समझा देबी जे एना नहि कर। जे चीज नहि छै तऽ हमरा सब मांगि ले तऽ हमर बहुरिया देतै ने गे। कहियो मांगतै ये समझाबै नहि छै तोरे दुनू प्राणी सोझामे समझेबै की की ने कहै छै की की ने लाइ लगबै छै घो केन घो फूली फूल एना रहैया चोरनिया चोरनिया खानदान के छी। हल्ला कर न। हमरा कथी कहियो कि चोरे नहि हेतै ओकर चोरबै छै तऽ कोइ देखलक आ देखिए देखिए ओकर उ चोरबै छै ओकर उ चोरबै छै हम हमर नहि नहीं बुझै छियै। हमरा चोरनी खानदान गए के छै, ये नहि हमरा बहुरिया के जिंदगी भर आगि उठेला तू गए आगि उठौनी गए आ ओकर आगि नहि उठबै छी ना। अहाँके खानदान में चोरनी नहीं है तो हमरा खानदान में चोर है। ए, हमरा सब मुँह नहि लगा। घर जो घर जो हमरा देखलियै हमरा चोर है। अहूँ ने बुझै छियै, हमे तऽ कहि देलियै गहुम चोरबै छै, नहीं, नहीं चोरबै छी, सौंसे खानदान हमरा की कहै छी? खेती तोरे खातिर करै ए, छियै। अभी की ध्यान देबो कथी छोड़ा के छोड़ा के आवाज है अबरी दाबी तकरा बाबू से हम बियाह कर देबै। की छो नहीं बाबू से किया भेट हेतै? अपन एक अंगना में से दुनू सामान लाबै छै तखन हमरा चोरा के छै। घर में अंगना में टाटे लगा देबै। मिल में लाइन कटि जेतै छोड़ पकड़ ना। अंगना में टाट लगा दियो यमरी दाल तब लैत रही हे उठा उठा ले तो चाटियो हो दुनू दिसन के पानि मारियो हो। ओकर बाप मिल कपड़ा बंद भए जेतै ले ना जल्दी। एबरिया ये देखिए हमरा बड़े धीपल लगल ये। एबरिया देखिए 10 आदमी का बैठबै छौ ने तोरे देबो खेत नहि ओकरे देबै अपने करबै मन कब लगा देबै खैया गहुम का रोटी। ए बाप रे हमरा आर के तऽ भुखले मरि ओकर जेबै। हाथ चमकै छौ बाप रे नहि बाप रे मन सन केना छै एकोटा के नहि। ये ओकरे पेट से चोरबै छै। अब तक ककरा पेट से ए 10 किलो मूंग ससुरारि में देने रहे 2.5 किलो मूंग रहले हमर कनिया कहलकै चोरा लेलकै लाज प्रतिष्ठा खातिर कहलियै हे चुपू जे मूंग तुम खाली लड़ाई कथी करे पेट में चोरा के मूंग राखबै? खेला अपना खेत के तऽ बड़ाइए ने ससुर के खेत के 2 किलो मूंग खेला तऽ बड़ बड़ देखै छी थोड़ा झाड़ि देबो हम हमरा बड़ा कर हमरा खेत बना एकेटा बात कहि दै छियौ अंगना में टाट लगेबही तऽ एहि घर में नहि रहबौ रहबौ आ नहि तऽ मुनसा तोरो छोड़ि के हम चलि जाइत रहबौ नैहरा। समझा ले माय के आ भावो के। माय के अभावो के नाम नहि ले। अब हेतौ ने नी काल लगबे करतौ टाट। लाब हे काल टाट लगबे करतौ आब उ जे बजै छै सएह करै अंगना में छै। टाट लगबा देबो। हां काल लगबे बाप करतौ। के अंगना छौ जाय जो ओना अलग में घर बनबै दिअ चौरी में खेत छौ तऽ बना दिअ अंगना में टाट लगदौ जा जीवो तब कहैत रहे कि उजार के डाय के फेंक देबो बना। तब रामा शीशवा कहैत रहे हे ओहि लड़की से बियाह नहि कर तू अपना भाय के। और वो बड़ सुंदर छौ अब उ बड़ अदला छै। हमर बो कहिया छोड़लकै एकटा कहियो तीन के दानो। एना सुंदर टोल पर लोग के चोरबै ला नहि ने गेलै रे अपने घर परिवार में अंगना में नहीं लेना हेतै। देखै छी हेगे हेगे केना के एहन बात बजै कतऽ छी जेतै? जे? टोल पर जे चोरबै तू ला तऽ और अपने सनकाबै छी जे चोरा। देखे देखे एकर मन कते सनकल छै। हँ तऽ की एकर मतलब की भेल? ओ अखनी गहुम तऽ नहि चोरेन कोइ छै तोहर बोहि रह मुँह केहन मुँह भौक गाग मुँह हमरा प्रेम बोध बड़ सुंदर छौ। घोघ फूलिया भावो के लोग एहन बात अल्लाह करला रे दोसर बड़ा ये हमरा तऽ बहुत टेरबे नहि करै छौ नटीन छौ एक नंबर अखन एक नंबर के थकाइ देलको मारै छलो ले तऽ नहि गेलो ई देखते ओकरा धिया लागल जिंदगी में दुम परानी जिंदगी में ओकरा धिया लागल ओकरा बोह बेटी के तू देखबी दूटा जिंदगी में तब दागै छौ देखै छी ने तू तऽ हमरा भरि पुरि देने छी। हमरा फाँट में छी एकटा तीमनो दागि दागि दै छौ ने तोहर बहू के बोली जेहन छौ ने कार के देखै छी देबो ताकबो करै छौ 6 महीना रहली केहन दशा भेलो तब ने भागि के ओके नहीं ताक में पतिया के छौ ताकै ला हमर लग में आबै ओ नरे रे मोट दिए में ओकरे देबै सब चीज बुझली ओ नरे ताक तू अपन लोटा के सब पुआ पतिया में घुना की पकड़ने छौ हमरे चोरे चोरा के खाइ छी। अहीं के घुना की पकड़त हमरा के किया पकड़त? की एहि ला बुढ़िया सुन। अरे अरे तेरी देखिए देखी मारै हाय छोड़ देबै हमे मोटकी के हम छिलके देबै। हम छिलका देबै। अरे हे हे छोड़ दही ना मारिए देबै हमे एकरा समझाबी तू की देखबी तू बाप के समझा सकै छी हमरा बाप के लड़ाई करे दै छै बाप दौड़ के गेलो तऽ सब कखन बचतै चल तऽ दू गोटा के बैठेबै राख दो ना बैठाइ हम दौड़ दौड़ कोइ नै एतौ कोनो मंच लाठी उड़ेट के मारि देबो सब ठीक मुंह समझाबी तब पाँच थुथना झाड़ देतो देखै छियै पाँच खेली हमरा तोही खेली तू ये खेल तो अपना जड़ बन हमरा राखता रे। और कहै हे सूरज भगवान कहिया ई मर जाय जे हमरा आर के झगड़ा फरिया जेतै या झगड़ा लगे चढ़ा भसा ला करै के रहै छी भिरै ल नै रहबो भाना चूर केना गेलियै गे my छी कि सत my छी केना गेलियै सुखै छै गहूम आब जे चोरेतै ने तऽ हमहूँ पंच के लाबै रानी उझेल जाइ छै ले उझेल के या तू जो एकटा बेटा सुहुआ या एकटा बेटा दुहुआ ए गल भूली के के चिन्ह है ओतऽ पंखा में टीवी देखै के एकदम हवा लगबै छौ फैन के हवा आ गहूम लगबै छौ लात छौ ने ओकर घरवा कोइ लारै छै ऐसा पहिने लाने रहे ने कनिया हे से तऽ हमरा मन से चलि गेल छै जो ने तू पर कमला खाइ छौ एहन बात कहै छी जो ने फूलिया के फाटी में रहिया बात करे छे एकटा my बाप है जे सब बेटा के देखलो हरो तरी गई करी की भी गई